निमंत्रण देबनि अपन एहि गामक धमधा सांस्कृतिक मंच के महासचिव महोदय भाई श्यामाकांत जी के, जे एहिठामका बार काउंसिल के अध्यक्ष सेहो छथि, जे आगंतुक अतिथि के पाहुन के धन्यवाद ज्ञापन करथिन आ तकर बाद पदयात्रा के प्रारंभ करबा के घोषणा करथिन। हमरा लोकनि एहिठाम से विदा होयब। और हमरा ई कहैत बहुत हर्ष भए रहल अछि जे एहि समस्त आयोजन में एतेक कम समय में हमर पार्षद महोदय से लऽ कऽ मंदिर समिति के सदस्य सब लऽ कऽ समस्त ग्रामीण युवा के जे उत्साह आ सहयोग भेटलै एहि कार्यक्रम के लेल, तऽ हमरा पूरा विश्वास अछि जे बेशक हम सब पूर्णिया जिला के लोग छी, हमरा सबके लोग कोसि कऽ नावला पहिने कहै छलए, किन्तु हमरा लोकनि कोनोटा मिथिलांचल के सुदृढ़ से सुदृढ़ काम से पाछू नहीं रहब। हरेक तरह से अपने के सहयोग भेटत। शिशिर बाबू, हम समस्त समाज के सामने अपने के वचन दै छी और कोनो तरह कोनो बात होए, धमदाहा गाम सब दिन आगू रहलै है, धमदाहा गाम सब दिन आगू रहतै। एकरा धर्मपुर क्षेत्र कहल जाइ छलै है, तऽ एहिठाम खाली धर्मेटा के काज होइ छै। तऽ हम आब भाई विजय मिश्र जी से आग्रह करबै जे अपन उद्गार व्यक्त करथि। तकर बाद भाई श्यामाकांत जी अहाँ अबियौ और समस्त आगंतुक पाहुन के धन्यवाद ज्ञापन करैत एहि यात्रा के प्रारंभ करबाक घोषणा करियौ। परम सौभाग्यक बात हमरा मिथिला अभियानी सबके लेल जाय भाई अवनिंदर जी के तो हम सब धमदाहा गाँव और अपने सबके समक्ष उपस्थित भेलहुँ। माँ काली के कृपा से सब श्रेष्ठ जन के हम सादर प्रणाम करै छी। सब बात हमर बड़ा भाई इंजीनियर सुशील कुमार झा जे राष्ट्रीय प्रवक्ता मीडिया प्रभारी छथि कहिए चुकल छथि। मूल रूप से हमर सबके ई पदयात्रा मिथिला राज्य अलग करबाक लेल छै। जे हम सब किशनगंज जिला सँ जे नेपाल, भूटान और बांग्लादेश के सीमा से सटल एकटा गाम छै करुआबनी, ओहिठाम से और सब वरिष्ठ राष्ट्रीय अध्यक्ष सब सहित सब केओ 23-24 गोटे से दरभंगा से आयल रहौं, ओतऽ से प्रारंभ केलहुँ आ प्रारंभ करैत क्रमशः 70 दिन में हमरा सबके 700 किलोमीटर किशनगंज सँ पश्चिम चंपारण तक यात्रा करैत छै। 10 किलोमीटर प्रतिदिन पद यात्रा करैत छी और जहाँ जहाँ नेशनल क्षेत्र रोड क्षेत्र बनी आबादी घना नहीं छै ततऽ ततऽ गाड़ी से भी सफर करै छी। ई यात्रा हमर सबके मुख्य रूप से माने जागरूकता, जकरा मिथिलाक प्रति जागरण कहियो आनल जाय, एहि के लेल कयल जा रहल छै। और अपने सबके देख के आत्मिक खुशी भऽ रहल यऽ। एनाही रास्तो में बहुत जगह भेटला, राति पूर्णियो में बहुत लोग भेटला, बहुत प्रेस भी भेटला। और संतोष भाईजी छथि, संतोष भाईजी तऽ काल्हिए सँ न्यूज पर न्यूज दऽ रहल छथि। और बाकी सब ग्रामीण के हमरा तरफ सादर चरण स्पर्श हम प्रणाम करैत छी और अपन बात के विराम दैत छी। बहुत बहुत आभार विजय भाई। हमर महासचिव छथि हमरा लोकनिक भाई श्यामाकांत जी, जे एहिठामका बार काउंसिल के अध्यक्ष सेहो छथि। हम हुनका से आग्रह करबनि